आओ अब हम मैथिली में शपथ ले लिए, बहुत निक लागल। लेकिन विधायक जी, विधायक जी, विधायक जी कनि एम्हर ध्यान देबै। विधायक जी 2 मिनट कनि एम्हर ध्यान देबै। मैथिली में शपथ ले लिए अपने, बहुत निक लागल, लेकिन मैथिली लेल शपथ लियो एहि मंच से, ई हम आग्रह करब। विद्यापति पर्व समारोह में उपस्थित और एक कार्यक्रम के उद्घाटन करता मिथिला के हृदय स्थली दरभंगा के लोकप्रिय सांसद और दरभंगा के आवाज बनकर विकास के लिए निरंतर सदन में और सदन से बाहर प्रयास के निहार हमर सभक नेता श्री गोपाल जी ठाकुर जी, मंच पर विराजमान हमर पुरान साथी और अहाँ सभक हमर सभक नेता प्रदीप चौधरी जी, प्रभाकर मिश्र जी, श्री मौनी बाबा, रत्नेश्वर कुमार जी, दीवाकांत राय जी, शरद झा जी, ललिता झा जी, ललिता झा जी जिनका अहाँ सब जानै छियनि, एहिठाम जिला परिषद के उपाध्यक्ष दीपक झा जी और तमाम मंचासीन सब नेतागण और एहि कार्यक्रम में उपस्थित एहि इलाका के आयल हमार भाई बंधु मैं बहन लोकनि, हम सबसे पहले एक साधारण व्यक्ति होवा के नाते और अलीनगर विधानसभा के विधायक होवा के नाते आई ये ऐतिहासिक जगह, चर्चित जगह सहसराम के धरती पर अहाँ सबके हम स्वागत करै छी और अभिनंदन करै छी। अहाँ सबके मालूम है जो हम लगातार एहि इलाका से जुड़ल रहलहुँ हैं। 12 साल हम एमएलसी रहलहुँ, तैयो सहसराम और अगल बगल के गांव में हम अबैत जाइत रहलहुँ। आज हम बड़ा दूर दराज में छलहुँ। सवेर में हमरा फोन भेल काल्हि खन और आज हमर एकटा पुरान साथी छथि वीरेंद्र चौधरी जी, जे हमरा से बराबर जुड़ल रहला। जब 1995 में हम टिकट के दौर में रही और ताराकांत झा जी नेता रहे और प्रदेश के अध्यक्ष रहे, तब वीरेंद्र चौधरी जी के और हिनका साथी लोगन के इच्छा रहन जब मिश्री लाल यादव जी भारतीय जनता पार्टी से एमएलए बने और हुनकर फोन गेल और ये मणिकांत जी के, पुरुषोत्तम जी के फोन गेल। हम बड़ दूर दराज में छलहुँ। ई जे प्रेम छल और विद्यापति के कार्यक्रम छल ओहिमे हमरा आबऽ के लेल मजबूर केलनि और हुनके निमंत्रण पर आइ एहि कार्यक्रम में हम भाग लेलहुँ हैं। हम अहाँ सबके एक बात कहऽ चाहै छी जे विद्यापति समारोह में अहाँ सब हमरा एमपी साहब के सुनने हैं और नेता लोकनि के बात सुनने हैं। ई कहलनि जे मिथिला अहाँ मैथिली में शपथ लेलहुँ हैं। हम बतबै छी अलीनगर में चुनाव लड़े छलहुँ आ चुनाव लड़े छलहुँ। अहाँ के बता देना चाहे छी जे प्रत्यक्ष या परोक्ष रूप में अलीनगर के धरती पर और केवटी के धरती पर मैथिली भाषा और मैथिली गैर भाषा के बीच में युद्ध छल। और हम एहि बात के विश्वास दियाबऽ चाहे छी जे अलीनगर के माटि पर और केवटी के माटि पर मिथिला के विचारधारा और मिथिला के भाषा के जीत भेलै और मिश्री लाल यादव चुनाव जीत के अहाँ के बीच में आयल है। अहाँ सब देखने हेबै जे एकटा विचार एकटा धारा अही वातावरण के ओहिठाम लड़ाई छलैया। हम एमएलए के रूप में एहिठाम जीत के एलहुँ हैं। हम अहाँ के एकटा चीज बतबऽ चाहै छी, हम मैथिली में शपथ लेलहुँ और अहाँ के जे एमपी साहब छथि वो पूरा वेशभूषा मैथिली मिथिला के जे वेशभूषा छल ओहिमे एमपी साहब ओहिठाम पार्लियामेंट में शपथ लेलनि। और हमरा सैकड़ों फोन भेल अलीनगर से जे मिश्री लाल यादव जी अहाँ अलीनगर से जीत के गेलहुँ हैं, हम सब बड पवित्र वोट दऽ के अहाँके जीतेलहुँ हैं, अहाँ एहि बेर सदन में मैथिली में शपथ लियौ और मैथिली के विकास के लेल काज करियौ। हमरा जे अपना साथी सबके आग्रह छल, मन अपनो छल जे हम मैथिली में ओहिठाम शपथ लेलहुँ और अहाँ सबके विश्वास दियाबै छी मिश्री लाल यादव के जे जन्म भेल छै वो संघर्ष के बुनियाद पर जन्म भेल छै। मिथिला के विकास और मिथिला के राज ला अगर मिश्री लाल यादव के खून देबऽ पड़तै तऽ खूनो देबऽ ला मिश्री लाल यादव तैयार रहत। ई बात हम बता देबऽ चाहै छी। हम ये बात कहब, आब मिथिला के मिथिला राज हेबाक चाही, मिथिला राज निश्चित रूप से हेबाक चाही। लेकिन हम बतायब जे मिथिला राज ला अहाँ सबके किछु करऽ पड़त, अहाँ सबके आंदोलित होबऽ पड़त। मिथिला के संपूर्ण विकास तब तक नहीं है जब तक मिथिला राज नहीं है। अब बताओ मिथिला राज अगर खो जाए तो एहिठाम मिथिला के बेटा के सांसद के रूप में देखै छियै तऽ काल मिथिला राज भऽ जाए तऽ मुख्यमंत्री के रूप में अहाँ सब देख सकै छियै, ककरो मंत्रियों के रूप में देख सकै छियै, ककरो और रूप में देख सकै छियै। और जो ई बात भऽ जाए तऽ हम बुझै छियै जे मतलब विकास के गंगोत्री बहि जेतै। ओना गंगोत्री बहिए रहलैए, देश में एनडीए के सरकार छै और बिहार में सेहो एनडीए के सरकार छै। हम मजबूती से बात कहै छियै जे सरकार के जे समर्थन भेटलैए मिथिला में वो दोसर बात पर समर्थन नहीं भेटलैए, विकास के बुनियाद पर समर्थन भेटलैए, विकास के बुनियाद पर समर्थन भेटलैए। लेकिन जरूरत छै मिथिला राज के, मिथिला विकास के। मिथिला के विकास के बारे में हम बचा दे नहीं बतबा चाहे छी। मिथिला के विकास के बारे में एमपी साहब बतेने हेतै अहाँ सबके जे मिथिला में कते विकास भेलैए, मैथिली के कते विकास भेलैए। यो हम तऽ बतबै छी, इहो लेला अहाँ शपथ सदन में, दिल्ली में पार्लियामेंट के क्षेत्र में शपथ लेला है। अब विधानसभा में हम सेहो मैथिली में शपथ लेलहुँ हैं। हम शपथ विधानसभा में नहीं लऽ सकै छलहुँ और एमपीओ साहब सदन में नहीं लऽ सकै छलथि हैं। जो अष्टम सूची में मैथिली के दर्जा नहीं देल गेल रहितै, स्थान नहीं देल गेल रहितै तऽ हम सब शपथ नहीं लऽ सकै छलहुँ। इहो मिथिला के एकटा सर्वांगीण विकास के रूप छै, धारा छै, विचार छै। के लेलकै केना लेलकै ताहि पर हम डिस्कशन नहीं करब। लेकिन हम एक बात कहब, विद्यापति जी आइ नहीं छथि, विद्यापति के बारे में अहाँ सब जानै छियै, हमरा सब बेसी जानैत हेबै जे विद्यापति जी विष्णु भगवान के रूप छलखिन और ओकरा घर में चाकरी उगना जेहन लोग सब करै छला। और हम ऐसा बेसी नहीं किछु कहऽ चाहब। अहाँ सबके जे वातावरण है, अहाँ सब जे जे काज लए एलहुँ हैं ओ सब सुनि लेलहुँ। हमरा बुझाइया जे हम ही बाकी छलहुँ हैं। एमपी साहब के भाषण शायद भऽ गेल छनि, हम बाकी छी। हमरा मन में बड़ा छल जे लेट हुए समय सहसराम जायके चाही और जो एहिठाम नौजवान सब या जे लोग पर्व समारोह करै छथि हुनका से हम निवेदन करऽ चाहबनि जे विद्यापति के जन्म एहिठाम हमरा सबके बिस्फी हमरा से 3-4 किलोमीटर दूर है, हमर घर जता है तैठाम से 3-4 किलोमीटर के दूरी पर विद्यापति के जन्म स्थल छनि। ओहू नाम पर विवाद है। ओहू ठाम हमरा सब जब सदन में रही तब विद्यापति के समारोह सरकारी समारोह करे के निर्णय सरकार बिस्फी के लेलक, लेकिन बात सुनै छी जे ओहिठाम जाहिठाम विद्यापति समाधि लेलनि, गंगा में प्रवाह केलनि, ओहिठाम ओकर समारोह मनैया। हम एमपीओ साहब के कहबनि आ हमहूँ कहै छी जे विद्यापति के जन्मस्थली जे है तकर विकास हेबाक चाही आ ओहूठाम सरकारी प्रोग्राम मनायल जाय। हम ई बात आग्रह करब। और एकटा बात हम बार बार विद्यापति जी के मन से उठबै छियै जे दरभंगा के विकास, मिथिला के विकास बड़ी तेजी से भऽ रहलै है। ओ एम्स के बारे में बतेने हेता, अहाँके एयरपोर्ट के बारे में बतेने हेता, पुल के बारे में बतेने हेता, बहुत किछु बतेने हेता, लेकिन एकटा बात हम और रखै छियै, हर एक मीटिंग में आइ लगातार 5 बरस 10 बरस से 5 हम अपन बात रखै छियै जे जखन मिथिला के, जखन बिहार के बंटवारा नहीं भेल रहे तो बिहार के राजधानी पटना रहे और उपराजधानी रांची रहे, रांची। लेकिन आई दरभंगा बड़ा तेजी से आगा बढ़ रहा है। बिहार 2 भाग में बांट गए, एक राज्य अहाँ के झारखंड भ गए आ दोसर राज्य बिहार रहले, लेकिन उपराजधानी नहीं बनले। हम हमेशा कहै छियै जे मिथिला राज्य के मांग सेहो करू जे हमरा मिथिला राज्य हेबाक चाही और दरभंगा के रांची के बदला हमरा दरभंगा के उपराजधानी दरभंगा हेबाक चाही, बिहार के उपराजधानी दरभंगा हेबाक चाही। जखन उपराजधानी भऽ जेतै तो विकास के अपने आप सारा चीज होबऽ लगतै। हम एहि दुआरे कहलहुँ हैं, यह बात कहि कऽ हम अपन बात समाप्त करऽ चाहै छी। और मिथिला राज्य हुए, अहाँ सब नौजवान सब आगा आओ। हम और कहै छी, हम अपना साथी सबके हर एक मीटिंग में कहै छियै जे हमहूँ सब 15-16 बरस के अवस्था से इनकलाब करै छी। बाल हमरो सबके तिलक गेलै, हमरो सबके उम्र आब ज्यादा भेलै, लेकिन जकर बाल नहीं तिलकल जे नौजवान छी हुनका से हम आग्रह करब, ए हरा बाल वाले साथियों आगे आओ और मिथिला राज्य के लिए इनकलाब करो। आज भी उसी इनकलाब में ताकत है, वही जिंदाबाद में ताकत है जो कहीं ना कहीं आपको उस गंतव्य स्थान पर जहां जाना चाहते हैं वहां पहुंचाएगा। हम यह कहकर अपन बात के समाप्त करब और मिथिला राज हुआ एहि के समर्थन करब। हम यह कहकर अपन बात के समाप्त करै छी। जय हिंद, जय भारत, जय मैथिली, जय मिथिला। बहुत सुंदर विधायक जी, मिथिला राज हेबाक चाही। हम जनता जे छै से एहि आवाज के उठेबाक लेल अहें सबके जनप्रतिनिधि के सदन में भेजै छियै, तऽ हम सब तऽ संग छी अहाँके, आवाज अहाँ सब उठबियौ तखने मिथिला राज हेतै, नहि तऽ नहि हेतै मिथिला राज। हम सब रोड पर कतबो कऽ लेबै नहीं हेतै मिथिला राज जब तक जनप्रतिनिधि ओकर आवाज नहीं उठेतै। बहुत और सदन में हम चाहब जे एवरी मिश्री लाल यादव जी एहि सवाल के उठेता।